माय से फोन कऽ उठेबो नहि करै जाइ छै, कहाँ चलि गेलै कहाँ। हेलो, हाँ भौजी, हे गोर लागै छियो। कहलो कनि मायके दह ने कर। कथी नीक जकाँ रहबै, दहु ने कनि बुढ़ियाके फोन। ठीक है, कनि लऽ कऽ जा। हाँ जेहन घरमे हमरा कऽ देलक से तऽ सब दिन दुखे कटैत रहि गेल। तऽ हमरा माइए बाप ने कहलकै, हम तऽ के कहलकै दोसरा। दहु ने कनि बुढ़ियाके, हम कहै छियै ने। हेलो माय छै गे, गोर लागै छी ये। कथी हमरा होतै, हम कहिया नीक से रहली से पूछ ना। आँय, जब देखलको बाबू केहन घर दुआर है तऽ कैला हमरा कऽ देलको गे? एक रत्ती के घर में घुसे वाला मुंह है, बुझलही? बुझत जेना कि ओहिमे तऽ बिलाइयो के घुसे में बड़ा कठिन होइत होतै। आ तेना हम जाइ छी अबै छी, आ जल्दीबाजी में कहीं गेली आइली तऽ ओहिमे फँसि जाइत रहै छी तऽ गिर जाइत रहै छी। देखी तऽ केतना टा के मुँह, कनि अयती तब ने तोरा हम देखा देतियौ। आँय, बुझाइत रहे जेनाकि सुगर सबके खोबा रहै छै तेहन टाइप के घर बनैले है, आ कुछो हौ होइए नहि गे। बुढ़िया गे धोछी के बारे में कथी कहियौ गे? बुढ़िया बुढ़िया तऽ कहिया मरतै से नहि जानि गे। तेना पेढ़ने ओढ़ने रहतौ से बुझत जेनाकि हेमा मालिन गे माय तेहनी। हाँ, उ जब बुझाइत रहे जे छम छम करै छै हेमा मालिन, धर्मेंद्र के साथे नाच के अबै छै, अमिताभ बच्चन के साथे नाच के अबै छै आ रहै छै एकदम टिकटॉक में रहै छै, फैशन में रहै छै, तेहने बुढ़िया धोछिया रहै छै, बुझलही? गे गे कथी बनातै गे? कमाइ नहि जाइ छै, चटने जाइ छै। गे बुढ़वा के तऽ अलगे नहि छुट्टी रहै छै अपना अथी से, आ बुढ़िया के तऽ फैशने से छुट्टी नहि रहै छै, आ बुढ़वा के घूमी से छुट्टी नहि रहै छै। ये एने सुनू, ई राम कहानी जे अहाँ सुना रहल छियै माय के से नीक लागैया? माइये काम देत? तऽ माय के नहि सुनाबै तऽ केकरा सुनाबै? टोला पड़ोसा के हम जइए सुनाबै? जे कहलकै तेकरे ने हम कहबै। तखन सब सबटा बात अहाँके सुनलहुँ हन। ए तऽ हम कोनो डरा के फोन केलियै? केकरो से चोरा के फोन केलियै? हम कोनो डराइ छी? हम देखलियै की है। अहाँ जे कहै छियै जे देखी गे माय, राख माय, कनि एतनी राख। गो जे छै से घर छै, तऽ कहियो ने बाबू के जे ईटा गिरा देतै, कोठा एतऽ आबि कऽ बना बाप रे बा, हमर बाप के हम गिरा देतै? आ बुढ़वा के देह में घून लागल या अहाँ कमाने के लिए चटने गेली, अहाँ कथी कैली? एको रत्ती अहाँ लाज शरम नहीं होइया? बुढ़वा के देह में किया घून लगतै? हमर माय बाप दिन रात करैत रहे कि ओहन बेटी के हम केना ओहन घर में कऽ देलियै, हमर बाप कोठा बना देतै। कहियो ने अहाँ खुआब बाप में के देखै। आ भाई के अइते तऽ कोठा बना देत आ ओहि पर पलंग लगा देत आ पलंग पर झूलैत हम रहत। अपना बाप भाई के कहबै से अहाँ अपना बाप भाई के कहियो ना। हम किया कहबै? हमर दिन गुजर तऽ चलि गेलै। चलि गेलै। आँय? फैशन फुटानी का करै छी, बाजार में घूमे दसगो के देखबैत रहै छी कि हम बड़का वीआईपी। है सुनो, आँय? तऽ अपना से पर छियै कि अहाँ के भाई बाप पर छियै? कहै छै ने ए तऽ उहे साय पर कमाने जाइ छै, चटने जाइ छै, फैशन फुटानी में उड़ने जाइ छै। सुनो, अहाँ के माय से हम कम फैशन कर रहल छै? अहाँ के फैशने हमरा से पर तऽ छै। हमरा से तऽ कै गुना अहाँ के माय फैशन तऽ करैया। हमर माय के तऽ है ओते तऽ करते तऽ चलते, लेकिन तोरा कथी हो? हमरा नहि छै, जकरा जतबी रहै छै ओतनी फैशन करै छै। लोक के बेटा पुतोह ला सोचै छै, एक बिता रच दै छै, घर दुआर बना दै छै, आ तू कथी कहली बेटा? नहि, एकदम गुदरी चथरी पेन लेबै आ एकदम एना के चलि जेबै तऽ बेटे पुतोह नहि, खातै। बेटा फैशन पुतोह फुटानी नहि खाइ छै करै ने, घर पर खरना कान पर बीड़ी, तऽ लोक कहतै बड़ निमन हेमा मालिनी अबै छै, देखी। तऽ हमरा सुनू, हमरा घर एहन छै तऽ कोइ आबै छै देखै लए? आ बाजार हाट जाइ छियै तऽ कहै छै पेट में खर ने सींग में तेल, तऽ सींग में हमर तेल रहतै तब ने सब देखतै। के नहि आबै छै? लाज से हमर बाप नहि आबैया कि बेटी के हम केहन घर में कऽ देली। आहा। दोसरा के कोठा बाप के जे लाज होइया तऽ कहियो बाप के जे टेलर लऽ कऽ एक गाड़ी जे छै से बाल गिरा देतै, ईटा लेतै तऽ बना देतै। ए तोरा हम सब फैशन फुटानी निकालबो। तू अपना बाप के कहीं ना बना देतौ तऽ हमरो बाप बना देतौ। हमर बाप के बनेतै या? तऽ हमर बाप किया बनेतै? कथी हमर बाप के देने छै कमा कऽ? हमरा बाप तऽ एते लंबा लंबा अपना my के नहि, हमरो साउस रहे, लेकिन एना हमने नहिरा खिस्सा करै छलियै। तोरा जका सास नहीं रहल होय, कमाइने गेला चटने गेले, कमाइने गेला सास के तऽ हम चटने गेले। तेना हरदम अत्तर के तेल लगा गत्तर पिछड़ाबैत रहै ए, छलियै, हम हरदम अंडी के तेल लगा ससार देबो। अंडी के तेल लगा गत्तर ससारै छै कहाँ। जते हम सास के कदर केलियै तकर चारि आना नहि अहाँ करि रहल। कथी ला करबै? हाँ? तोहर सास रहे अरैज देलकै कह देलकै, आ हमर सास चटने जाइ छै, उड़ै नहि जाइ छै। आहा। फैशन फुटाने बेटा के बेच ले छै, सुनू, भतार के बेच हम ले। तऽ इहो जे छै से देखै छियै, एहन घर बना लेलियै, सट दन निकलै छियै, सट दना जे घुसै छै घर। घरो कनि नीक रहै छै जाहिमे बिलाइयो कनि घुसै के मुँह रहै छै, एहिमे तऽ बुझाइ छै मूसा घुसै छै तेना कथी घुसै छै। मूसा घुसै छै? आँय, मूसा जकाँ घुमै छै, घुसै छै। हमर सास तऽ सिर्फ खाली पन्नी टांग के रहे, पन्नियो नहि रहै, उ बोरा आर होइ छै साड़ी आर से पल्ली हाँ तऽ टांग के तोरा रहै। चलते तू अली हो तऽ सब चटने गेली हो, फैशन हम कतऽ आ ई हम अरजलियै हन आ जे एतेक जमीन जथा आ एहन घर हम बनेलियै हन। ए आहू सोफा सोफा हौ के दुर्जो जकरा बनबी कि हम घर वाले सब थूके धऽ दी। त बना के एहनो के देखा ने। हम कला जब बनाबी, हम बनाबै ने आ सारा फैशन फुटानी तोरा निकालबा आबै हमर छै सास मरदावा। एक बेर त कहल हमर सास रे पल्ली टांग के त हम घर बनेलिए आ हम एहन घर बनेलिए तब अहूँ अहूँ से नीक हम देखै छी ना, दऽ दिहे टीवी पर कि हमर घर बड़का खूबसूरत है। आहा ये एहन घर ला त केहन केहन बड़का आदमी तरसै छै जेना आराम से रहबै देखे त कते नीक घर छै। तू तरसै छै तब ऐसन घर में छै कि हम नहीं रहे वाली छी। आब दे ले बे, एकरा उतार त। हम नहीं जाइ छी तारे उतारे। ए नैया तू सब भरि दिन खाली घर में का का करत रह आ कथी पर खाना पीना बनते एकदम जरना काठी के प्रति तोरा ध्यान नहीं अरे रह। ए नैया तोहर बहू जे तोरा लड़ रहल छौ कहै छौ एहन घर से कही घर में की भेलै हन। एक दिना होते कोदारी लके सबके तान के खत्म कर त कही नहीं रहते बांस नहीं बसते। कोदारि लके की तानि भेल? की देतौ। दिक्कत भेल? की दिक्कत भेल? देखै छै हमर बाप माय के केहन घर है। से तऽ ऐसा देखबे घर में करै छी। हमरा ला के रखने छै। अरे की करबे, जेकरा जेहने रहे तेहे में ना संतुष्ट रहे पड़ी है। तेहने केते कथी? नीक घर है। कमा के लबै छियै या सब पैसा मतारी के देने जाइ छियै। मतारी फैशन फुटाने में हीरोइन बन के सब खर्चा कर रे मंगला आँय? ई जे एते कहि रहल छौ त कही जे अपन बाप से मंगा के आ तब घर द्वार बनैता रहतै। देखै छियै हमर बाप के नाम लै छै, हमर बाप बना देतै घर द्वार। देखै छियै नहि। काट पकड़ के चाटि देबै। सुनियौ देखै छियै, देखै एकरा हम काट दए देबै कि ई हमरा पुतहु भऽ के हमरा काट देबै? सब हम छोड़ि फैशन देबै। फुटाने में के दिन निकालि देबै तू ताले सुन सब देखै छोड़, छियै। खाना निकाल के ला, भूख लागल। खाना खाना खिला कही बहू के दै ला। दऽ देबै, कपार पर बैठा के रखने छी बहू के। दऽ दै छियै कहाँ सब दिन तऽ हम ये त तोरा कते दिन कहलियो कि मेकअप सब कम करही हैं? तू पुतहु से ज्यादा तू मेकअप वैसे नहीं छी, लिपस्टिक लगाबै रे, छी। ज्यादा जे लगबै छै तऽ तोहर बाप जे ला के दै छै आ तऽ हम बूढ़ लगै भेली ना। त बूढ़ नहीं तोरा अभी की 16 बरस के बन जाइ छी, छम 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 करै छी त होतै। तोरा नहि नीक लगै छौ। बेटा सुन, बक। तोरा नहि नीक लगै छौ लेकिन तोरा बाप के नीक लगै छौ ने। बाबू बाप के का है, तऽ बाबू सुझबे त नहि करै बाहर छै। ने पंजाब रहै हो ना। ओतै से नहि भेजै छै रे आ हरदम उ आब बाबू पंजाब से सूरत देखेला तोहर। रे फोन करै छै वीडियो कॉलिंग या बात करैत रहै छै। जहिया जे हमर केस उजरल रहै छै लिपस्टिक नहि रहै छै तहिया बहुते डांटै छै। देखलियै देखलियै तऽ अहाँके मात्र तऽ अहाँ ने बूढ़ सोचियौ। भेल जाइ है लिपस्टिक नहीं देखे लिपस्टिक बाबू आ कजरा लगा के अथी हो रहत। जाए। अहाँके मात हमरा एक नंबर फ्रॉड लगैया। सुन बुझाइया दोसर कहीं घर वाले के मुंह से मार करे त बहुत खराब बात हो जाए। खाना ला, खाना ला। रे हम नहीं खाना देबो। सुन हम कहला हम खाना ताना नहीं दो सकै छो, जो कहीं बहू के अपन खाय ला ए, दो। खाना ला ना, एक राती को घर है में तू घुस गया जाए खाना निकाल। कहै छौ हम नहीं देबो खाय ला, हम नहीं दो सकै छो, कहीं बहू के दे ला। छलमल छलमल कऽ कऽ घर में जाइ छै अबै छै, बुझाइ छै कि बड़का कोठा के घर। नहीं कोठा के नहीं छै, यह कोठा के नहीं छै, कह दिए ने माय बाप के हमरा नैहरा घर में में बियाह करे। यहाँ तऽ सुगरो के नहीं है, सुगरो के रहै छै तऽ कनि बढ़िया जकाँ। ए तऽ नसीब मनाओ भगवान से करू जे हमरा एहन घर बर एहन हमरा सबटा भेटल। शर्मे ने एकर दी होइए जे हम बुराई तोरा करू। शर्म नहीं होइ छौ, जादे मुँह नहीं लगैया हमरा से, बुझले? एकर दी मुँह सम्हार के बात करू त बहुत कथी बात करे? तोरा बुझल है। बच्चा, मुँह सम्हार के देखिए, देखिए का देखिए, भैया के भैया। गई। तोर कथी के भैया? सब कुछ फैशन पूरा नहीं खा भैया फैशन निकाल दे। छोड़ नहीं ये, तू बुढ़ारी में फैशन करबे तू हमर बुढ़ारी में तू पुतहु छ, पुतहु है ना तू ये। एकर दी लाज शरम होइ छौ। कथी लगा छै? देख, हमरा छोड़ बीच में, हमरा कथी लग छै? देखो, तेरे चाहते ना तू। जब्बर खानदान के है, जब्बर खानदान के खेने पीने खानदान से छी तू हैं? एकर दी लाज शरम छौ, बहू के माथा पर चढ़ा के रखबे रे। ओकरा होनहारी के देह है, कल कहीं होनहारी उल्टा के। सीधा भ गेलै तब होनहारी के से उल्टा सीधा के एकरा त हम तोड़ देबै बढ़िया। कर देखी। तोरा नहीं तोड़ देबो। जे कुछ भ जेतै तब फेर देखै छी लाते जे चलै छै, देखै छी, देखै छी। देखै छी रावण के बहिन जकाँ लागै छै, बुझै छै रावण खानदान। ना शरम एकर देह तोरा लाज शरम नहि होइ छै बुढ़ारी में, तोरा होइ छै लाज शरम। बेसारी तहने थोड़ि देबा बढ़िया से। थोड़ दे तोरा बढ़िया से तोरा। हाय देखियो कल देखियो दुनू हाय हाय छोड़ दे। केना रे करबै? छोड़ू अहाँ। बाप रो अरे बाप रे बाप, की बुझाइ छै तोरा? छोड़ि देबौ। तुम दिल की धड़कन में रहते हो रहती हो। देखलियै अभिये देखियौ, कहली कि अहाँके माय के बस बोलैया। में आ जाओ, ख्वाबों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहती हो रहती हो। अहाँ कथी लाली अहाँ गीत गावे लाली हन की हाँ? गीत गावे मत आइ। गीत में देखे छै सास पुतम के तू ओकरा में कथी लागली सठियाला सरपंच बाबू में? सारा धुआं हम गेलियै सटेला। कथी कथी ला आबि गेलखिन से नहि जान। हम देखै छी, कहली सबटा कि हरर आबि खसर गेल। कथी ला करै छी? केना नहि करबै कथी हमरा देलकै सास ससुर एगो घर देखै छथिन सरपंच जी कनिया कथी के दिक्कत है से हमरा कहू खोल के कियाकि हम इलाका के सरपंच छी बुझली कि नहीं हाँ कथी के नहि दिक्कत ये इंदिरा आवास वाला घर मिलै आ सेहो जाके देखै छै मंगलसूत्र पहिन लेलकै एकर दिन लाज होइ छै आँय? आँय? हमर सबटा से चाही। पैसा भेजल के तकर हम मंगलसूत्र लेलियै ई कहिया इंदिरा आवास देलखिन अखन तऽ फॉर्मे आर नहि भरेले हन गांव में कतौ झगड़ा होई है तो यह लबड़ा सरपंच के लोग बजाबै है पंचायत कहेला हाँ। बुझली अहाँ के की दिक्कत है से कहू हम हमरा पंचायत दिक्कत अयो है घरे के दिक्कत है और कुछो नहीं सबटा के जरे घर है देखियो एक मिसिया के घर है देख लियो एक आदमी जेतै आ एतै दोसर आदमी जेतै तऽ बीच में चपाइए जेतै ओ घर के मैटर है हाँ जे एहन घर में नहीं रह हाँ सेहे बात है चलू तो हमर कथी ला जे है चरमाला पचमाला भम पड़ै है उ तऽ हिनका ना काम देतै कि हमरा दऽ देतै आँय? काम तऽ सुनती अहाँके फार्म तऽ अहाँके भरेले काम तऽ दे- यहाँ ने इंदिरा बात आवास नहि बुझलियै रे किछु दिन लए जे है दुनू के हमरा घर पर भेज दियौ है। एकरा तीन तल्ला पर रखबै एकरा दू तल्ला पर बुझलियै जाही, हम केला जेबै के तू जाही के तू जाबी कि हम चला जबै जाही। चिन्हबो करै छै जानबो करै छै आँय? मौगी के। कोई नहीं जेतै ने तू जेबही नहीं जेतै कोई नहीं जेतै केहन बात कहै छी झगड़ा के छूटा आँय झगड़ा लगले रह हम दुनू नहि के जेबै लऽ जाथि नहि मौगिया के लऽ जाथि सब सब जड़ तऽ बुढ़िया कहै छै सबसँ जड़ से तू बुढ़िया छै। होइ छै सबसँ जड़ घर छै। सुनू ना। लाज शरम के कथी हेबे नहि करै अच्छा छै। सुनू तोरा अहाँ रहब दू तल्ला पर ई रहतै तीन तल्ला पर बुझलियै आ कोनो दिक्कत नहि होतै दू सेर दूध लेबै अयो है दुनू आदमी पी जाब हमरा भूखले बुझलियै कि सुनते नहि ना हमरा जहाँ झोपड़ी छै हम झोपड़ी में रहबै हम नहि जेबै ल रे बहुत ऐसे जाते तो फैशन फुटानी अरे करबै मंगला बउआ ना जेतौ तऽ फेर झगड़ा न फरियतौ बुझलियै कि नहि नहीं हम एना करबै सरपंच वगैरह लऽ के हम ससुरारि चलि जेबै जब तक घर नहीं बनतै तब तक हां चलू हमरा दयाउ नहीं अरे कनिया के चाही कोठा तऽ कोठा हमरा पास है कि नहीं कोठा के सुख लऽ लेतै बड़ी मौगी कोठा वाली एक कोठा महीना खुआ रहे के मन हुए चाहे 2 महीना रहे के मन हुए रह सकै छी बुझली जा दी दुनू के ध्यान दे बउआ जब शौक है कोठा में रहे के तऽ चलू हमरा लगे की कहयोगे की कहै छै तोरे बहू के छौ शौक लागै छौ काया जरै छौ बज्जर खसै छौ कोठा लग दही भेज दे हमरा तऽ देहा छै झोपड़ी झोपड़ी हमरा नीक लगै तऽ फेर झगड़ा कथी ला दुनू करै छी झगड़ा मौगी करै छौ तोहर बहू ई फटर फटर लोर ई करै खाली छै फटर हम फटर झगड़ा करै छै। करबै फेर तऽ झगड़ा नहि करू करबै हम नहि करै छियनि ओ हम करै तऽ छै। हरगिज नहि बुढ़िया साथे रहबै अरे जे ठीक छै दिन के हम के रहब हमहूँ नहि रहबै हम बेटा पुतोह साथे हम अलगे रहब तऽ चलि जो ना कैला छै अरे इएह दुआरे कहै छी जो दू जे मंजिला दुनू आदमी हमरा संगे चलू सब इहे घर में चल, रहब सब इहे घर में। चल अरे सुन ई घर हमर बान्हल छै हम दुनू प्राणी रोग तोड़ के जे छै से घर बनेलहुँ हाँ, देखै छी इहे घर। आँय, तोहर इहे बहू घर। रहतौ एहि घर में तऽ हम रहबै मंगला सही बउआ। अपन बहू के। देखी देखी की केना अहाँ करै छै झगड़ा देख रहल छी अहाँ के झगड़ा होय आँय हम चाहै छी झगड़ा खत्म करी अहाँ झगड़ा लगा रहलियै हन दुनू के भेजियौ दू तल्ला तीन तल्ला पर रहतै तऽ केना झगड़ा करतै आँय हाँ भेज दही की जो कहै छी हमरा तऽ कुछ समझे हम नहि कथी ला जबै ज जतै फैशन वाली जा अहाँके दही मन होत तऽ फोन कऽ के बतिया ले बुझली ई 2-3 महीना हमरा कोठा पर रहतै हम अच्छा केना बहू के छोड़ि देब अकेले नया नया बियाह भेल हन दुइयो तीन महीना नहि भेल हन देखू अपने खेला से नहीं हो जाए बुझलिए कि नहीं दोसरा के खाना पुना खुआबियो पेट भरला से नहीं काम चलै है हाँ अच्छा चल दोनों आदमी चलू अरे कोनो दिक्कत नहीं होते हम जब खेबै से अहाँके खुआब रे चल हम कैला रहब रहू मतारी के लक मतारी के सिखा के लड़ाई हम तऽ करबै जेबे छै मतारी करबै लक बहू के कहि रहिला बहू लऽ कऽ रह हाँ तऽ बहू लऽ के रहै छै तू जो हम नहीं रहब मतारी के कहि अरे दुनू के भेज दियौ ना चलू हम चलू चलू ये सरपंच साहब बहू के लऽ कऽ रह हम नहि कोनो रह सकै छी। दिक्कत नहीं हो चलू। कनिया यहाँ के जे जे चाही से से देबै हाँ चलथिन आओ गए सरपंच साहब नहीं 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 रहब जा लिअ गए मगिया छोड़ के भाग गेलै घर आंगन हमर सुना सुना भऽ गेलै देख लेलियै श्रोता बंधु घर में अगर कोनो बात लऽ के झगड़ा हुए विवाद हुए तऽ आपसे में समेट लेल करू नहीं तऽ बाहरी आदमी देखै छियै चिड़ै चुनमुनी नहि तऽ रुझि के लऽ के भागि जाइ है आ देखियौ हमर बहू के लऽ के चलि गेलै आ बहू बिना हम केना रहबै अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।